मालो जाल में बड भीड़ पड़े है कुत्ती कटनाय माल के सानी लगानाय बहुत भीड़ पड़ैत रहे। जा कथी करै छियै? देखे नहि छै कुत्ती काटै छियै। ए तऽ अहाँके मति तऽ मारि गेलियै, कनियो दिमाग रहै छियै तऽ ने कुटी नहि काटतियै अहाँ। अरे की कहै छियै? आ बुढ़वा जे छै चौकी पर सुतल खाय छै, खाली सुतल रहै छै, तऽ बुढ़वा के कहि दियै काटल तऽ नहि होइतियै। बाबू के केना कहिए, बूढ़ है कन कथी लए कहबै आब? हाँ बूढ़ है, अखनिये जाइ छै रांची में। उठो उठो अहाँ। कुट्टी काटे दिया ना, माल भूखाले है का। जाओ बाबू के कहियो कुट्टी काट। ये बाबू के केना कहिए हम? आय हम केना ओकर कहै बेटा छै? भेलियै इहे ना। मुँह से कहियो ना, जाओ ना। अरे नहीं हेतै ना। ए, ठीक है, हम ही कहै छी तो। देखा सुनै नहि छथिन? आँय, कुट्टी काटे के छै, भैंस भुखायल है। केना हम कुट्टी काटू, हमरा तबियत खराब है। ए तबियत खराब छै, खाय वखत में तबियत नहि खराब रहै छै? आँय केहन बात कहै छियै कनिया? उठौत ना, जाके कुट्टी काटत ना। छोड़ दे बाबू के, छोड़ दे। छोड़ू ना, हाय कटाउ ना जथिन। बौआ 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 के हमरा से नहीं होतो, हम कथी ला नहीं होतै? आँय कथी ला नहीं होतै? हमरा की दूध खाय ले होय छै, कुट्टी काटे ले होतै? आँय नहीं सुनलखिन? छोड़ दियो ना बाबू। जथुन ना, जाउ ना। हे भगवान, ई गंजन से पहले हमरा उठा ला। हाँ, कम से कम उठाइयो लै छियै तऽ ने हमहूँ भगवान से उहे हाथ उठबै छियै। बुढ़िया के जहिने लए गेल तहिने बुढ़बो के लए जा। कते गंजन सहू, कते गंजन। बुढ़बा बुढ़िया मरबा के मरि गेल, हमरा ई नर्क में छोड़ गेल, हमरा नहि लागै। क्या ने गेलियै भगवान के घर में? देर कथी लए छै? जल्दी उठा के लऽ जेतै तबो हेतै ने। हम अहाँके की गलती केलहुँ हन? कथी लए एते सतबै छियै? गलती तऽ इहे करै छै जे एहि धरती पर जिंदा छै, ओहिसँ बेसी गलती नहि। कथी करतै? कथी लए बात कहै छियै? अहाँ मुँह बंद रखलियै? नहि छोड़ तऽ दियौ ना। बापे नहि तऽ अहूँ करब से कनि होश कर लिअ। हमरा तऽ बाजिए नहि दै है एको रत्ती। बौआ रे, जते मुँह की चलबै कहै तते छौ हाथ बाबू? चलबौ। हमरा माथा बहुत दर्द करे है, उड़ल जाय है माथा। दुइये लाठी में हम ठीको कर देबै, हमरा सब सोहो हेतै करल। ये आइया ना, सुनू कथी कहै छी, चलू ने जाइ छी कतौ घुमै लए। ई बुढ़वा के किच किच सुनि कऽ तऽ हमर सब दर्द करैया। चलू ने डिनर पर जाइ छी कतौ, जेबै? चलू ने, अहाँ जतऽ कहबै ततऽ तऽ जाइए पड़तै ने हमरा। हाँ ई वाला बात है, चलू। आ कुट्टी काटि के ओ तऽ आलू छलैया, ओ राखि लेतै घर में। जाइ छियै चूना लाल बौआ से कनि कोदारि आनै लए। हाँ हमरा टाइम देतै ने तऽ सजमनि आर घिरा आर सब रोपि देबै। कनिया मर, एतऽ की लए कानि रहल छथिन भैया? मर, की भेलै भैया? के छी कनिया अहाँ? हाँ हम छियनि, लेकिन ई कानै किया छथिन? कानू ने तऽ आंसू। पहिले तऽ हमरो घर तरफ आबै छलखिन, आब तऽ 8-10 दिन से देखै छियै जे अयबो नहि करै छथिन जे कहियो चायो आर पीथिन। जहिया से शरीर गिरल हन तहिया से हमर पुतोह हमरा गंजन के ने गंजन। गंजन गे मे, एक तऽ जे छै से हिनका जहिया से चलि गेलखिन दीदी दुनिया से तहिया तऽ कथी कहै चाची माय, कथी कहै छथिन ई? कहलहुँ कनिया हाँ जे ई की करै छी जे भैया के एते अहाँ सताबै छी? ए के कहलकै बुढ़बा? देखियौ, एक तऽ हुनका जे दीदी जहिया से मरलखिन हन तहिया से तऽ 7 मुट्ठी के 1 मुट्ठी भऽ गेलखिन हन। हाँ आ दिन अहाँ बड़ जे छै से गंजन करै छी, एना नहि ने करैके चाही। कथी से गंजन करै छियै? बूढ़ वृद्धा दूटा टहल नहि करतै तऽ घर में खाली खेतै? आँय, से कहू तऽ केना जो झझकार के बोलै छै। कहलहुँ कि जे बौआ कतऽ गेलखिन चुना लए? कैला ओकरा कथी काम है से? ये हमरा कथी काम रहत, हम केने एलहुँ हन कोदारि मांगै लए। कतऽ छै बौआ के? कोदारि नहि है, कोदारि लऽ गेल है उ दीदी, नहि कोदारि घरे जाउ। ई की बाजि रहल छै? कनि बोलैतियै रहए तऽ कुछ गप रहै ओकरा से। हाँ ये सुनै छियै, इम्हर आउ, अहाँके चाची बजबैत अछि। की कहलियै? इम्हर आउ ने। अच्छा। ई बुढ़वा के तऽ हम हाँ। चल तोरा में राइट नहि देली तऽ हाँ काकी, की भेल? बौआ हमरा कहै के मतलब ई भेल जे कनिया अहाँके नहि समझै छथिन पर घर के बेटी भेलै, लेकिन अहाँ तऽ अपन सहोदर बेटा भेलियै। एना जे बात के अहाँ ई करि रहल छियै गंजन से नीक लगैया? हे साथी माय, बेसी कान नहि भरो, चुपचाप चल जात हमर दूरा पर से। से कहि देलियै एकरा हम। ये सुनलखिन कनिया। कि नहि? ये तऽ हमर साउस नहि है जकरा से बतियेतै। ये अहाँ चलि जाउ ये, नहि तऽ अहूँ से झगड़ा करत। है, हम केला झगड़ा करै छी? हम कथी अहाँके लऽ लेलहुँ? कुछो चोरा लेलहुँ? नहीं लेलिए कुछो, तो हमरा दुईटा बुद्धि नहीं चाहिए हिनकर। चल जाओ चुपचाप। ये से कनिया, कहि देलिए। माता पिता के जते सेवा करै छै तते फल होइ छै। हाँ, खूब फल होइ छै। हमरा फल है ओहिने, हमरा नहि आशीर्वाद चाही छै ना। जाउ, केहन जाउ उखाड़ल अहाँ, खाड़ घर छै। जाउ। घर जियै? हाँ। कतऽ हम घर जियै? जाउ ना, जाउ ना। केकरा लबर सटकी चाची के बैठाउ ने तऽ। देखियौ तऽ अच्छा, ये, जा है ना। हमरा के लहा लबर सब के हमे सास ससुर के एना कहियो कहै छै? देखियौ तऽ हमर सास ससुर। हाँ हाँ, ई सती सावित्री छै तऽ हम नहि छी। जाउत ना, कथी करै छथिन एतऽ? अरे जाउ ने अहाँ, हम आबै छी। केना मुँह चमकै जल्दी छै आउ। केना जल्दी आबै छी। कहलहुँ बौआ। की कहै छी अहाँके काकी? माया नहि लगैया? जते बाप माय के लोक सेवा करै छै तते उद्धार होइ छै। की खियौ तऽ आइ अहाँके माय दुनिया से चलि गेल, बेचारा के तऽ दुनिया अन्हार भऽ गेलै। आ बेटा पुतहु आइ हर चीज समय पर कनि खाय लए देबै, कनि पानि देबै, कनि अहाँ बेटा छियै, एक मलसी तेल लऽ कऽ कनि देह हाथ कऽ देबै। हमरा की कहै छी काकी? अरे हमर बौए तेहन मिल गेल, बाप रे बाप। ई की बाजि रहल छियै? ये हमरा बाबू के तऽ ओना करबे करे, लेकिन हमरा तऽ तेरहो करम कऽ दैया। हे कन भगवान। हमरा तऽ सस बस चलिए ने दै है कन। बौआ, अहाँके माय रहै तऽ घर आनन्द कतेक जे छै से खुशी हंसी से रहै। अहाँके बाबूके हरदम ई एहन कपड़ा पेहनथिन, एकदम तीनो पाल लगा कऽ जे छै पेहनथिन, साफे पर साफ कपड़ा। आ देखियौ तऽ कोन गति भऽ गेलै। एको बेर आबै छियै जे कि बाबू न हमरा घिचने घिचने लऽ जा घर। अहाँके कनिया तऽ हमरो जे छै से लोल ठोर कऽ हमरो कते जे छै से गारि फज्जत देलक, केना बात केलक। बक, हम जाइ छी कोदारि लए आयल रहौं तेहन तऽ हम की करियै अहाँ अङ्गना घर। कनिया, बैठू ना। नहीं भैया, हम हमर शरीर गिर गेल जे हम केकरो से मिल नहीं हम पाबै। कल आइबेन हिनका अंगना की अइलहुँ एकरती कोदारि तैला हिनकर पुतहु तेरह नतीजा हमरा करऽ लागल। हैं, पहिले रहते दीदी रहै छलै तऽ हम एक बेर का जरूर रोज आइए अंगना। भगवान काकी, अहाँके कहै के मतलब की कहू ना? मतलब है अहाँ एकदम टाइट हो आ ई हिम्मत रहतै जे मौगी जे छै से बात नहि सतेतै एते। अहाँ जाके जे छै से जे जे कहै छै, जे कहै छै नामो कि जे घरवाली के गुलाम, जे जे कहैया से से अहाँ गुलाम बनल छियै, नौकर बनल छियै जे अहाँ ओकरा नौकरनी बनाउ। आ जखनी एक बेर बोलत तऽ चारि फलठा घीच दियौ, देखियौ अपने दुए दिन में सही। नहीं बउआ। बहुत किछु कहतै तऽ 2 दिन 4 दिन ला नैहरा चलि तऽ 2 4 महीना नैहरा में रहतै, बाप बेटा मिल कऽ अपन बनायब खायब। नहीं बउआ। ठीक कहलू काकी। हाँ। बउआ। ठीक कहलू अहाँ। बउआ। आइ देखियौ, हम मौगी के आइ साइन नहि केलू तऽ हमरो ठीक नाम छै, हम जाइ छी। नहीं। जाउ काकी। झगड़ा नहीं करिया घर में। नहीं तऽ हमरा वजह से झगड़ा नहीं करिया बेटा। नहीं बाबू। हमार ढेर दिन का जिंदगी, हम तो मर जाए, हम झगड़ा नहीं कर आपस में। नहीं बाबू, तोरा जे बात कहे हमरा बड़ तकलीफ होइत रहे बाबू, बड़ तकलीफ होइत रहे। गेलै लबर सटकी काकी? आँय, चलि गेलै ना? जतऽ नहि, जतऽ नहि है आय। ई को भऽ गेल? की भऽ गेल? एना कैले बजै छी शान में? शान में बजै छियै बाबू, तू चिंता नहीं कर, तू चल चौकी पर बैसी। हा, आ तोरा हम आइ से सेवा पानी बहुत करबा बाबू। कथी बहुते करबै सेवा? हाँ हाँ। देखै छी केना सेवा करे है। करबै, अहाँ देख लियौ। हाँ, तऽ हमहूँ एकरा सेवा करबै अपन तरीका से। केना सेवा करै छी हम? कुछ नहीं चलते गे मगी तोरा, कुछ नहीं। कुछ नहीं आँय? जब जिंदा रहबै तब तक हम बाबू के सेवा करबै। तऽ ठीके है, झगड़ा तू नहि सेवा कर। कर, हम जाइ छियौ नैहरा। चल जो न तऽ गम कथी के है हमरा गे? गम कथी के है? जाइ छियै, कोनो बात नहीं, हम जाइ छियै नैहरा। हाँ हाँ, जो देखे जो कते दिन तू रह जा। कनिया। कते दिन तू रह जा बाप रे। कनिया, नहीं जाओ घर छोड़ के। नहीं बाबू, तू जाय धा। नहीं नहीं। जाइ छी, बउआ। नहि रहब। बउआ। जो जो जो। बउआ, कथी ला झगड़ा करे छै? कनिया के लय आ पकड़। नहीं बाबू, जाय दह, भन्ने चल गेलै मौगिया। नहीं रे बउआ। नहीं बाबू। ई तो तामस में गेलै, कुछ कऽ लेते तऽ कतऽ भऽ के रहतै। करे दहक, हमरा गम नहीं है। तू जिंदा रहबक ना तो हमरा मौगी के गम नहीं है बाबू, मौगी के नहीं गम है। अरे मौगी एगो चल गेलै तऽ की भऽ गेलै? फेर दोसर बियाह कऽ के हम चलि एबै बाबू, चिंता नहि कर। वो हमर ढेर दिन के जिंदगी है, आइ छी जिंदा काल मर जाब। तोर कनिया सदा के लिए तोरा पास रहतो बउआ। नहीं बाबू, ओकरा समझ में एतै ना तऽ ओ अपने चलि एतै फेर से बाबू, फेर से चलि एतै। देखै छियै हम कते दिन उ नैहरा में रहे हो बाबू। हे भगवान, एहन बेटा सबके दिया, सबके दिया एहन बेटा जे हमर कहावत में नहीं कहे बाबू बेटा एगो जते लोग माय बाप के सेवा करे ओते मेवा पावे है कन बाबू। ताहि दुआरे बाबू तोरा सेवा हम करबा, हम सेवा में कोनो कमी नहीं करबा बाबू। हम तो धन्य भऽ गेली तोहर एहन बेटा पाके बउआ। एते दिन तो हम मौगी के बात धन्य करबे के लिए भऽ बाबू, लेकिन आइ हम तोहर बात करबा, आइ से तोहर बात करबा। देख लेलिए दर्शक बंधु अहाँ सब, आइ अरे मौगी के बात में आबि के आइ हम अपना बाप के सेवा नहीं कऽ पाबै छलहुँ आइ। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी मौगी के बस में नहीं रहल करू, आ अपना माय बाप के जते सेवा करबै ओते नेवा पाबै। जेहन गलती हम केलिए ओहन गलती अहाँ सब कखनो नहीं करब।